अरे एगो बात कहू। हाँ बोलिए। एगो बात कहू। कहू ना, तब एते दुख कहबे कलिए तो वो बात किया छिपा कर रखब? कहू। कहली कि जे है बहुत हमार एतऽ हेबे नहीं है। हाँ, उ तऽ बुझलहुँ। बुझली नहीं छै से। तऽ चाहलियै कि जे कुछ दिन के लिए जे है हमरा से ठरसगाइ कऽ लिअ। गे माय गे, ठरसा गाय यौ? हाँ। उ की होइ छै ठरसा गाय? ठरसगाइ के मतलब भेलै जे प्राइवेट बहू हमर बनि जाइए। यौ, केहन बात अहाँ कहै छियै? हाँ, प्राइवेट बहू के मतलब भेलै कि जहिया तक मन होतै रखबै आ नहि तऽ अहाँके रिटायर कऽ देबै। हमर बहू आबि जायत तऽ छोड़ि देब। अब अहाँके बहू कहिया तक आयत, कहिया तक नहि तऽ? ओहिए तक के लेल बनि जाउ ने। तऽ आ ओनाहितो अहाँके सैं लुरिगर तऽ है नहि। से तऽ नहिए है, ओकरा तऽ हम जे कहबै आ से हमरा मानतै। देखै छियै लुरि हमर कुटि कुटि कऽ भरल है। अङ्गना बहारि लै छियै, चूल्हीके नीप लै छियै, तऽ एक काम बर्तन करब। अपने माजि लै छी, सोहारी अपने पका लै। तऽ एक काम करब। हाँ। तऽ ठरसगाइ करबो करब ने हम्म। तऽ दुनू आदमी साथे में पहिले सब्जिए बेचब। अरे वएह ने कहली, हम्म। दुनू आदमी हाथ जे बटेबै तऽ रुपैयो होतै ज्यादा आ कामो आसान भऽ जेतै। हाँ। कुछ अहाँ कऽ लेबै, कुछ हम कऽ लेबै। आ उ देखियौ जुअनका बिना मतलब के घर में बैसल रहै है। कोनो काम काम काज के के नहि काज नहि के की आ कहू दुश्मन बाबू, अनाज के। की कहू हम अहाँके? कनिया, की करै छियै? अहाँ कते में दै छियै ई कदुआ? अथी 200 कहलियै। कखन अहाँ ई कहलियै? अखन तक नहि गेलियै अंगना। जाइ छियनि कर बाबूजी, जे लैते छै हिसाब कनि ई हिसाब के करै। छथिन बुढ़वा? हमरे दियादमी के छथिन, ससुर लगथिन। इहो आबै छथिन बेचै उचै तऽ हिनका बिक गेलै हन हमर हेबे कर। ओ। पैसा दियौ कनि। अहाँ सब्जी बेचै छियै? हाँ। ओ तऽ ई सासु आ पुतहु दुनू संगे बेचै छै सब्जी? हम अपना खेते में उपजाबै छी। ओ ई बात है। हाँ। चलू ठीक है, तऽ कोनो तऽ बात कनिया नहि। अंगना किया नहि गेलियै? अगना जाइ छै आब, जबन कनि पैसा लऽ लै छै तऽ पाइ लेतै तब ने, अखनी हिसाब नहि तऽ पाइ भेलै। दियौ ने, जल्दी दऽ दियौ ने, चलि जेतै अपन अपना अंगना। कहियौ ने चलि जेतै। तऽ बाबू। हाँ। तऽ चलथिन, हम आबै छियनि। ठीक है, अहाँ आउ, हम जाइ छी। ठीक है, चलिए। बाप रे, हमरा तऽ डर भऽ गेल कहीं बुढ़वा सुनि नहि लै ई बात सब। सुनि लेतै तऽ भंडा फुटि जैतै। भंडा फुटि आ जेतै। अहाँके सैके जाके कहि दी। कहि देतै तऽ कहियो बेचू नहि आबे देतै। कन तेहन हम साँइ खच्चरै से। सही बात कह। बड्ड बदमाश है कन। सुनू ने। हाँ। तऽ सगाइके तैयारी करियै। तऽ सोचै किया छी? आँय? कला शुभ काममे विलम्ब कथी के? तऽ करू, बड्ड नीक सोचलहुँ लेकिन अहाँ। अरे हम जे सोचै छियै से नीके सोचै छियै। ठीके कहै छी। बुझली, धरफा धरफा दुनू आदमी सब्जी बेचब, दुनू आदमी बाजार हाट जायब। हम्म। कहियो कहियो अहाँके घरो आ जायब। हाँ, की हाँ। बुझतै थोड़ा ई कते की बेचै छै से काम उम करै छै, ताहि दुआरे छै। खाना हो, खाना हो, खाना हो। आब पता जाब धरपा धरपर में करू बिया, मतलब थरसा गाय नहीं तऽ जे है लेट नहीं नहीं भऽ बुढ़वा जाए। नहीं आयत, नहीं लेट, डरे के कोई बात छै। लू लू लू, हम पेढ़ा दिए ना। चलू भाई, चलू, आउ। हैया हैया हैया, जल्दी आ जल्दी आ, देख देख देख, है देखी। बाप रे बा, गे मुखिया बाप का चला बता। माय के, हमरा नहीं मारू नहीं या। तोरा हमरा तऽ की तरकारी कहू? बेचे ला लेलियो त सब्जी बेचे ला देलियो, तोरा भिनसर से अभी तक एगो कदुआ नहीं बेच रहा हम। ए बड़ी काज से हमरा तऽ की कहू, पड़ोसी के एकर पड़ोसी हमरा ससुर लगत। ई अपन बाप भऽ गेलै पड़ोसी। माय हमरा छोड़ नहीं या। आय, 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 के छियै आय? हैं, तू के छले? माय के छियै? हैं, हमरा अंगना में आके उठल हमरे कहै छियै अहाँ? तू हमरा बहू के साथ किया पकड़ के छाड़ छले? माय किया पकड़ने छोड़ छले? नहीं या। कथी? हमर बहू के तू किया पकड़ने छले? कदुआ के हिसाब खोइ छलै कि पकड़ने छलियै? पजिया के कदुआ के हिसाब होइ है? रे बौआ, कदुआ के ई हिसाब बड़ी पजिया काज से के। बैठे ने अपोलो। के? माय के। तोर से हइये हो ना? हाँ, तऽ फेर तू तू दोसर मर्दावा के देखे तू कथी ला चिपक नहीं, गेली? कदुआ बेचै छलियै। अहाँ जे कदुआ कहै चिपक छियै के ने, जेकरा हम बेचै है। पजियने छलियै, पजियने छलियै हम सुनै छियै कम, ओहि दुआरे बेचारी कदुआ के दाम कान में कहै छलै। ठीके कहै छथिन। क्यों बाबू, सही बोले है? नहीं बौआ, एक घंटा से मीठी मीठी बोली बोल बोल के नहीं नहीं बोले बाबूजी ने। झूठ बोलै छथिन। ए बुढ़वा, कथी ला यहाँ कलंक चाह रहल तोरा है? तोरा सामने में कहल को ना ई पड़ोसी है। के? ई है, कहल को कि नहीं? कहने छलै, लेकिन सुनने होबै कि नहि पता नहि। है तोर बौका हो, तोर बौका हो। हमर बहू गेल। अकर बहू खुद भागल है तऽ ई की कहतौ? देखी त ई रान मर्दाबा साथे ये छोड़ दे नैया माय नैया भैया हम कहिए नहीं माय। चल सब्जी उठा, चल उठा तरकारी उठा, तरकारी उठा। आय, हमरा रार किया कहली अहाँ यो? हम शादी सुना छी। शादीशुदा छै छै की बहु छोड़ के भागल त राने न भऽ गेलै। आय चल छोड़ के किया भागते? उ लॉकडाउन में फंसल है हमर बाप। बबुआ डंटा ला। फसल है। चल देखबै। आइ के बाद तू तरकारी बेचे ला तो सोच तो मार के तोरा हम पठा नहीं कर अबै देबो। हम बाप बेटा अपने तरकारी बेचल के तोरा इसके बाद हम तोरा घर से नहीं निकले देबो। चलो हम अपना घर में अपने काटब गई। चलो झूठे के ई चलि आबै है। रार हमरा कहब अहाँ देखा देब, जहिया लॉकडाउन टूटतै ओहिया हमर बहू आबि जेतै वापस घर। रार हमरा कह देखलियै श्रोता बंधु, इएह दुआरे कहै कि बहूके रहनाइ बहुत जरूरी है। आ से अभगली चलि गेलै हमरा छोड़ि कऽ आ लॉकडाउनमे फँसि गेलै। आ से देखियौ कहलियै इधरो मामलाके सेट कऽ लेतियै, ताबेमे ओकर जे है से आबि गेलै। बुझलियै? आब जे दू शब्द बचतियै तऽ चारि चोरीके मारि हमरा खाय पड़ी।